ओ हमर दैया के भेलै देखा सुनी कुटुम सब घर मोरायाउल, घर मोरायाउल, आ लोहिया में पापड़ छनाउल, घर मोरायाउल, आ लोहिया में पापड़ छनाउल। रसे रसे है रसे रसे पाहुन सब खैयौ, स्वागत में हम छीना। हो रसे रसे पाहुन सब खैयौ, स्वागत में हम छीना। बुझियौ बुझियौ, चावल नहीं लेबै अहाँ सब समय? नहीं नहीं नहीं, चावल नहीं। नहीं, भऽ गेलै, भऽ कनी गेलै, भऽ गेलै। पाहुन, अरे कहाँ खाइ छियै अपने सब? आइ कहाँ खाइ छियै? बहुत ज्यादा हो गया। बुझियौ, बहुत ज्यादा दे दिए खाना। कम में तो देने चलिए। लिया ना फुलौरी, फुलौरी। पापा। हाँ। बोले हैं कि गाड़ी के बारे में क्या बोले वो? कब देंगे गाड़ी जो है बुलेट? कहने छियै हम, एक बेर फेर पूछि लै छी। पूछ लीजिए। कहलहुँ समय। हाँ, समय। हमर बेटा की कहैया? की कहै छथुन पाहुन? अरे गाड़ी कहिया देबै गाड़ी? गाड़ी नहीं, बुलेट, बुलेट कहिए। हाँ, बुलेट गाड़ी। अरे बात भऽ गेल छै, 2.5 लाख रुपैआ आ 8 आना भरि सोना। आँय, ई तऽ हम गैछे लेलहुँ अहाँके, गाड़ी हम कहाँ से देब? आ ओहो बुलेट गाड़ी। बुलेट गाड़ी नहीं पहुंचेगा तो बाराती नहीं आएगा। देखू, अहाँ सब खाना खाओ पहिले। ना। खाना खाओ। ए, जे जुड़तै से हम जो बात कह दिया, 2.5 लाख रुपया, 8 आना सोना और ऊपर से बुलेट गाड़ी परसों पहुंचेगा तब बाराती चलेगा। हाँ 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 ठीक छै समझ, अहाँ सब कलमच खाओ पहिले, कलमच खाओ, हमरा जे जुड़ा से देबे करत। धाय, तू ओतऽ छलै? हाँ बाबू, हम आते छी और सबटा बात देखे छलियै और सुने छलियै। हाँ, तो अंदर आब। चल घर। बाबू, हमरा नहीं करबा के बिया, नहीं करबा के। आइ हो, हिनका सबके तऽ मने बढ़ल जाइ छै। कहाँ से देबह तू ओते? जे बात ई तू कथी लए खाने घबराइ? सोन, खाने पाइ, खाने बुलेट गाड़ी, कहाँ से देबह छते? गे, तू नहीं घबरो, तू नहीं घबरो। की करिए तऽ ई रिश्ता तोड़ि दिया? हाँ, तोड़ि दह, हमरा नहीं करबा के शादी। ई रूपा, ई क्या बात कहै छै? क्या बात कहै छै? एहि के लड़का वाला दरवाजा पर तोरा एलो, देखलको, सुनलको, छेका छेकी कऽ देलको, हैया फलदान सब सबटा भऽ गेलै। अब जे ई रिश्ता आबे तोड़ि देबै, आँय, गाँव समाज के लोक सब सुनत तऽ की कहत? कहते कि पलम आगे बेटी में किछु पैच लेते दुआरे आबे छेका छेकी कऽ कऽ आबे तोड़ि देलकै रिश्ता। तऽ ओ सब जे तोहर चाहे ठोर दबा का ई सब सबटा सामान लो, तऽ ओकर खातिर की करबह तू? तू कथी लए घबराइ छै? कथी लए घबराइ छै? हम छी न। आँय, ओ तोहर बियाह धूमधाम से करबो, जेना हैत तेना हम करबो तोहर बियाह धूमधाम से। यो समय फेर आवाज भैया, देला। ये हम लोग जाएंगे। भऽ गेलै। खेल तू नहि खा, कनिको घबरैया। कर्जो महाजन लऽ कऽ निके निके ई रिश्ता भऽ जाय जाइ छै। जल्दी आउ, आबै जल्दी छी। आउ। हैया हैया। केहन घर में हमर शादी तय भेलै जे शादी से पहले ही कते मांग चांग करे छै, कते मांग चांग करे छै। पता नहीं ओहि घर में शादी के बाद हम कोना रहबै। कहलहुँ समय। खाना खाने वक्त में जो है सो घर में घुस गए। भात आत खत्म हो गया था क्या? नहि, भात किया खत्म भऽ जेतै एते जल्दी? आय, भात कथी लए खत्म भऽ जेतै? चलू ने, कहितो दोबारा खिया। बस बस, हो गया, हो गया। बाराती में जो है कोई तरह का दिक्कत नहीं होना चाहिए, पूरा स्वागत होना चाहिए। कहने छलहुँ ना आ कि खस्सी के मांस आ रोहु माछ दुनू टा बना देबै। क्योंकि कुछ आदमी उसमें से मांस खाएगा, कुछ आदमी मछली हाँ, खाएगा। शाकाहारी का अलग व्यवस्था रखिएगा, 12-13 आदमी रहेगा। हाँ। समझे? और बाकी जो है परसों का टाइम कह दिए है ना? हाँ, परसों। बुलेट गाड़ी, 8 आना सोना सोना। और 2.5 लाख रुपया परसों पहुंचा दीजिए। चलिए, चल चल चलिए, चलिए वहाँ। आ नहीं तऽ सबटा सामान वापस भऽ जाए। चलिए, चलिए ना, छोड़िए ना। गेल कुटुम सब कहुना कऽ कऽ तऽ निकलल एतऽ से। आय, आब हमरा एक बात समझमे नहि आबैया, ई 2.5 लाख रुपैआ, 8 आना भरि सोना आ बुलेट गाड़ी कतऽसँ देबै? कतऽसँ देबै? गरीब आदमी छी। आँय, अब तऽ कर्जे महाजन उठबै पड़त हमरा। कक्का। जाइ छी गाँवमे कतौ व्यवस्था। कुटुम सब आयल छल कि नहि आयल छल? मारे भाई, आइ रौ, अखन जे कुटुम सब गेलै ओ हमरे दरवाजा पर नहि आयल छलै? आँय, उएह सब कुटुम नहि छलखिन? उएह कुटुम छल। हाँ, आ तू अखन एले हन जब चलि गेलै कुटुम तब? कनि लेट हमरा भऽ गेलै, तें हमरा कनि आबैमे लेट भऽ गेल। है चुप, बुझि गेलियै, बुझि गेलियै। बेर बेगरता पर दौड़ो दियाद नहि काज दै है। आँय, कन्ना ने साथ दै छ? कोन चीजमे तो हम नहि काम करै छौ से कह। खैर, कोई बात नहीं। कहलियौ की, हाँ। देखी, बात विचार तऽ बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ भेलै। हमर बेटीके रिश्ता फाइनल भऽ गेलै। लेनी देनीमे कनि हम डगमगा गेलहुँ। किया? की बेसी कहै? मांग केलकौ? बहुते मांग करि रहल छै। 2.5 लाख रुपैआ, हाँ। 8 आना भरि सोन पर हम बात केने छलियै। आब लड़का जिद बान्हि देलकै बुलेट गाड़ी। ओ। अब कतऽ से ई बुलेट गाड़ी आनबै आँय, आ कतऽ से नगदी आनबै? 1 लाख रुपैआके मदद कर न बेटीके बियाहमे, 1 लाखके मदद कर न। तोरा हम कथी पर मदद करियो से कह। तू कखन छह नहि छह, कोनो गारंटी नहि छौ तोहर। अरे बौआ, सधा देबो, धीरे धीरे कऽ कऽ सधा देबो हम पाइ तोहर। हमर कनिया मालिक छै पाइ कौड़ीके मामलामे। हमर कनिया जे कहतौ से करबह। मतलब तोहर बौए सब किछुके मालिक छौ? हँ, हम नहि तऽ कोयला फैक्ट्रीमे करै छै ने काम, ओतो जाके पाइ छोड़ा लै छै। देख बौआ, हे नहि 1 लाख रुपैआ तऽ 50 हजार रुपैआ कम से कम दे। अगर हमर बात चलती तऽ ने तऽ हम तोरा दऽ दितियऽ, मगर हमरा कनियाके बात चलै छै। ओ काज तऽ छौ ने एते जमीन जथा। जो नहि आए ओ काज तऽ जो जो। ले ने, अथी खा ले, रजनीगंधा खा ले। हमरा नहि खाइके या, जो। जकरा से होना नहि, जो ना, ओकरा राखे के कोन फायदा? अच्छा राखे कते कहैत कहैत रहि गेलै। कोयला फैक्ट्रीमे काज करै छै आँय, पैसा कौड़ी कमाइ छलै तेँ ने मंगलियै 1 लाख रुपैआ, आ से नहि मदद केलक। आब देखै छी गाँव घरमे टाइल बुलि कऽ देखै छियै, जकरा पास पाइ कौड़ी है ओकरासँ मदद मांगबै। बाबा दिहले टीकबा से हो रे हमाते जाबै, से हो रे हमाते जाबै, बालमुआ कैसे ते जाबै रे, छोटी ननदी हमार जिया डोले रे, छोटी ननदी। लछतर परवाली कनिया। के छथिन हो सुनल काका? ओहो कहलियै तोरे नाम एलियै किछु काज। बैसत न, कोन काज छन, कहथिन ना। सब तऽ एबो नहि करै छै अंगना घर आँय। हमरा देखै बुढ़िया छथिन। जिंदा रहै छै तऽ सब सब दिस से दरदिया सब आबै छै, टोला पड़ोसा के लोक सब आबै छै अंगना घरमे आँय। आ जहिया से बुढ़िया गुजरल तहिया से एको बेर तू सब झाँकियो नहि मारै लए जाइ छै, उल्कियो मारै लए नहि। हमरा देखै छथिन कते काम काज है, घरे द्वार करैत करैत हमरा 10-11 बजि जाइ छै। टाइम हमरा मिलबे नहि करै छै एको रत्ती। कतऽ जइयै हम? की कहिया कनिया, भगवान भगवती के कृपा से बेटी के रिश्ता लागि गेला। बेटी के रिश्ता लागि गेला? हाँ। तऽ बढ़िआँ है ने? बड़ सुंदर घर भर मिला। हाँ, बड़ा नीक। जेने हमर बेटी हते ने दुनू पाहुनो ने। बढ़िया कहलखिन हँ, बेटी आब जर जुआन भऽ गेलनि, शादी बियाह कऽ लेथिन, अपना सासुर चलि जेतै तऽ नीक रहतनि। बेटी के जे रिश्ता लगेलियै, दहेज एहि लड़का वाला पर मांग केलकै। कते कहलखिन दहेज से? 2,50,000 रुपैआ, 8 आना भरि सोना आ एगो करके बुलेट गाड़ी। माय गे माय, 2.5 लाख रुपैआ, एगो बुलेट गाड़ी, 8 आना पर सोना? हाँ। हाँ? बाप रे, हमरा तऽ 6-7 लाख रुपैआ पड़ि गेलै। कहाँ से देथिन? आँय, सकरता है ने देबे के से देथिन ओते रुपैआ पैसा? आँय, ओहि घरमे नहि करथिन, दोसरे घरमे कऽ लेथिन। आँय। आब देखा कनिया, लड़का वाला आयल छलै, दरवाजा चलि गेलै, लड़का तक आयल छलै, छेका छेकी कऽ के गेलै हमर बेटी के, खान पियन भऽ गेलै। आब जे हम रिश्ता के ठोकरा देबै, समाज के लोग सब की कहत? देखक बेटी के की प्यार छलै से लड़का वाला ठोकरा देलकै खान पियन भेला के बाद। कहला में ने है से कि सर पर टोपी भाड़ा पर। आँय, तऽ कथी कहै छथिन हमरा, कहथिन ना। कहलियऽ किछु पैसा के मदद कर न तू, किछु पैसा चलाब। जहिना हेतौ तहिना हम तोरा दऽ देबऽ। हम अपने बनाना घर दुआर बनेलियै, ताहिमे हमरा रुपैआ पैसा खर्चा भेल बा। खेत लेलियै 10 कट्ठा भी, तुरन्ते लिखबैलियै, ओहिमे पैसा खर्चा भेल। हमरा हाथमे पैसा कौड़ी है? देखऽ। कतऽ से हिनका दियै? तू 1.5 लाख चला दे और गोटा से लऽ लै छी 1 लाख रुपैआ। लड़का वाला कहलकै 3 दिन के अंदर में हमरा बुलेट गाड़ी, 2.5 लाख रुपैआ, 8 आना भरि सोन मिल जायबाक चाही। देखथिन काका, हिनका हम कहै छियनि, हमरा पास में पैसा नहीं। अगर हम कहूँ से उपायो कऽ देतियनि तऽ ई कहाँ से सधैथिन? के हिनका कमाए वाला से हमरा रुपया देथिन? आँय, कहीं काल जाकऽ मरि हरि जैथिन तऽ हमर रुपया तऽ बुड़ि जेतै। हमरा हाथ में नहीं है नहीं पैसा। बुड़ता, नहीं बुड़ता। नहीं। एको गो रुपैआ नहीं बुड़े देबो। जाथिन। कन्या, सरकार तऽ एहन हइए हे, ने बूढ़ बेटी भऽ- के बियाह करै छथिन। उतरथिन, देखा उतरथिन। कन्या, हमरा हाथ के पैसा बूढ़ कौड़ी भऽ नहीं। कऽ हाथ जोड़ै छियै, निराश नहीं करऽ। कोई बात नहीं, जाथिन। देखा। जाथिन, हमरा हाथ में पैसा कौड़ी नहीं, जाथिन। बेटी के बियाह करब, कथी ला नहीं बात मोजर करै छै तू सब? गे my गे my, तऽ बेटी के बियाह करला हम माना करै छियै ने, पकड़ के रखने छियै? आँय, हमरा घर में गड्डी धैल है। आँय, नहीं अथी नहीं सब पैसा कौड़ी मांगला हमरा आगू। हे भगवान, जते गोटा के कहलहुँ पैसा के बारे में, कोई नहीं मदद केलक। आ लड़का वाला से कहै छै 3 दिन का टाइम, 3 दिन के अंदर में हमरा बुलेट गाड़ी, 2.5 लाख रुपया, 8 आना भरि सोना चाही। अब कतऽ से देबै? कते गोटा ने गेलहुँ हाथ पसारै लए, लेकिन कोइ नहि दै लए तैयार छै। बाबू एलै तऽ बथानिए पड़ि गेलै, हमरामे गेबो नहि खेलै। बाबू इला पानि पिय। गेल छल गाँव घरमे, केना की भेल? कोइ तैयार भेल मददके लेल? दाइ, केकरा लग नहि गेलहुँ हाथ फैलाबै लए, केकरा नहि कहलहुँ कि पाइके किछु मदद करू, बेटीके बियाह करै छी, किछु पाइ दिअ हमरा, लेकिन कोइ नहि, कोइ नहि दै लए तैयार भेलै। दाइ कहै, कथी पर दिअ तोरा पैसा? बेटो पुतोह तऽ तोरा छोड़िके चलि गेलऽ, तू बुढ़ारीमे कतऽसँ सधेबहक एते एते पाइ? की कहै छै? आब तऽ हम सोचै छी दिन राति कि आब की केना हेतै, नहि हेतै। 3 दिनका लड़कावला टाइम दऽ के गेलै, कतऽसँ एते जल्दी हम पाइ आनियै, कतऽसँ दियै, किछु समझमे नहि आबैए। बाबू, हँ। लाल बाबू छियौ। ओ सब है, आबू बैठू। दाइ, जा जा, घर जा, ला लोटा सब लऽ के जा जा, बैसियो। समझ की केना केना तुरन्ते आबैके भेलै? देखियौ समझ, हम बैसै लए नहि एलहुँ हँ। हमरा बेटा पठेलक कि बाबू जा आ सबसँ पहिने बुलेट गाड़ी जे कहने छै, हँ, ओ बुलेट गाड़ी आइ अहाँ जे छै कसा कऽ दऽ दियौ, आइ दऽ दियौ। आइ एकाएक आइ के आइ कतऽसँ कसेबै बुलेट गाड़ी? समय अहाँ तऽ बुझबे करै छी, हम गरीब आदमी, ई 3 लाख 4 लाख रुपैआ कहाँ से आनबै जे बुलेट गाड़ी कसेबै? समझ एगो दूगो रुपैआमे होइ छै यौ जे चलू हम अहाँके कसा दियै? आँय? पाइए कौड़ीके व्यवस्थामे लागल छियै, जेना जेना पाइ हैत धीरे धीरे सधा देब अहाँके, जते गछने छी सभटा दऽ देब। यौ समझ, हम अहाँके सभटा बात हम बुझलहुँ। देखियौ, हमरो खर्चा छै, बुझलियै ने? आ सोना लेबाक छै, कपड़ा लत्ता लेबै, गाजा बाजावलाके दिअ पड़तै, हमरो ने खर्चा छै यौ। आँय, तऽ 2.5 लाख रुपैआ तऽ से हमरा काल्हिओ दऽ देबै तऽ कोनो बात नहि छै, लेकिन बुलेट गाड़ी आइ हमरा चाही। आ देखियौ समझ, आइ के आइ कतऽ से हेतै? आइ के आइ कतऽ से हेतै? अखन व्यवस्थामे लागल छी, पाइ कौड़ीके नहि व्यवस्था भऽ रहल यऽ। हँ, तऽ ठीक छै, तऽ व्यवस्था अहाँ करू, बुझलियै? हमर बेटा दोसर ठाम बियाहके बात कऽ लेलकैए, हे देखियौ, आ कार्डो छपा लेलकै, बुझलियै ने? आब ई रिश्ता नहि हैत, बादमे हमरा नहि कहब। अयौ, ई केहन बात बाजै छी अहाँ समझ? अयौ, छेका छेकी भेलै हमरा बेटीके साथी, आँय, सब बात विचार भेलै हमर बेटीके साथी, आ तब जाके यहाँ सब दोसर ठाम बातो विचार कऽ लेलियै दोसर लड़की वाला से, आँय? यौ। एतऽ तक कि कार्डो छपा लेलियै यहाँ बिना पूछल। देखियौ देखियौ, बियाह हम नहि ने करबै यौ, हमर बेटा ने बियाह करतै, तऽ ओ जे कहतै से मानऽ पड़तै ने। आ अहाँसँ हम 2.5 लाखमे बात केलहुँ आ ओहिठाम 5 लाख रुपैआ आ एकटा बुलेट गाड़ी, हँ, आ 10 भरि सोना आ घरके जते घरेलू सामान होइ छै सभटा दऽ रहल छै। ओ तऽ हम अपना वचन दऽ देने छी, तेँ हम एलहुँ हँ। देखू समझ, समझ, अहाँके हाथ जोड़ै छी, आ रे बा, पैर पकड़ै हे, छी। देखियौ, आ रे बा, देखो हे। देखियौ, नहि जहिना यौ। अहाँ वचन देने छी, अब वचन- तहिना वचन के पूरा करियौ। अब कोनो वचन पूरा तचन नहि, हँ। देखियौ। आइ देखियौ, बियाह से पहिले यहाँ के हम पाइ हम व्यवस्था कऽ के दऽ देब। देखियौ, कल्ला खिचलासँ किछु नहि हैत। आइ अगर अहाँ बुलेट कसबै लए चलब तऽ ठीक छै, हँ, आ नहि, हँ, तऽ ई रिश्ता नहि हैत, नहि हैत रिश्ता। हे भगवान, हे भगवान, ये की कहि रहल छै समझ अहाँ? अरे, बुलेट गाड़ी कसाव दिए तऽ ई विवाह भऽ सकैया, अगर नहि कसैया आइ के आइ तऽ ई बियाह कैंसिल। चलबै? देखियौ समझ, एकाएक कतऽ से हम पाइ आनिए, कतऽ से कसा तऽ नहि, नहि जेबै तऽ रिश्ता कैंसिल भऽ गेल, हम जाइ छी। सब है यौ, सब है। काका, काका छौ। हे भगवान। काका, काका जुलुम भऽ गेला। की भेलै बौआ? कहलियै फोफी एहि दुनिया में नहीं रहला। फोफी एहि दुनिया में नहीं रहले? हाँ। ई की बात बाजै छै रे पथा, मारि के खरियान कऽ देबो। काका सही बात अखन बाजै जे हमर बेटी हमरा पानि पिया के गेल हन आ तू की बात बाजि रहल छै? काका तू हमर बात पर विश्वास किया नहीं कर रहल छला? तऽ चला अंगना, अखन ते हम देख के एलियै, फोफी दाई के देखलियै हाथ में जहर के शीशी। जहर के शीशी? हाँ काका। नहीं नहीं, कहाँ है हमर हैया देखा काका। दाई। देखा हैया। ये बेटी फोफी गई गे दाई गई बेटी। गे बेटी गे बेटी रे बगलवा रे बगलवा रे, अब हमर बेटी एहि दुनिया में नहीं रहले रे। काका धीरज रखा, धीरज रखा। रे केकरा ला एते सपना देख के चलिए रे, केकरा ला यह बेटी खातिर सपना एते देखे चलो ना। हमरा जिता जिंदगी रहे तो हमर बेटी एहि दुनिया से चलि गेल रहे, ओहिसँ बढ़िया तऽ हम मरि जैतहुँ से ठीक रहितै। हे भगवान। शांत रह काका, शांत रह। गेदा गेदा गई की कऽ लेला तू गे, गई की कऽ लेला गे? तोरा एको रत्ती बाप पर फिकर नहि एलो से हमर बाप केना रहत? अरे सब भेलै, ई सब भेलै ओहि लड़का वाला के कारण। लड़का वाला के कारण? ई सब लड़का वाला के कारण भेलै। आखिर की बात छलै काका? ई दहेज के खातिर हमरा एते बेइज्जती केलक, एते बेइज्जती केलक। दहेज के कारण? हे भगवान, आइ काल्हि के लोग सब कते लोभी भऽ गेलै दहेज के लिए ना। देखा तऽ एगो दहेज के कारण आइ तोहर बेटी मारल गेला काका, तोहर बेटी मारल गेला। नहीं जानी दहेज प्रथा कहिया बंद होते नहीं होते से नहीं जानी। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए। अरे जब तक दहेज प्रथा लागू रहत तब तक अहिना गरीब बाप के बेटी आत्महत्या करैत रहत, अहिना आत्महत्या करैत रहत। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी कि दहेज प्रथा अपना बिहार से, अपना राज्य से, अपना मिथिला से दहेज मुक्त मिथिला बनाओ, दहेज मुक्त समाज बनाओ। आ नहि दान दहेज के डिमांड करैत रहबै तऽ अहिना गरीब बापके बेटी अपन जान दैत रहतै। ताहि दुआरे एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।